नीकसँ बहारि सोहारि दै छियै आ लेटसँ खाना बनेबै। छुट्टी छै, ये गरम गरम खाना जे छै बनेबै तकर बाद गरम गरम। भगवान कहीं ककरो करे। कन्या कहाँ गेलै बौआ? कहाँ छै, अङ्गनामे गेलन बाहर। ओहो, ये की पूछे छी तो अहाँके तऽ पता है होत कि बड़का के कते जोर तबियत खराब है आँय? हॉस्पिटल में गेले हन तऽ कनिया कहलकै हन 3-3.5 लाख रुपया लगतै। कोन ने कोन बीमारी उखड़ल है, बुझलियै? तऽ 3-3.5 लाख जे रुपैआ लगतै तऽ सास ससुरके सब दिन दै छलै, लै छलै। सास ससुरके कहो आ इलाज करा दो। सास कहै में देखू का ले एलै ने घुरि के कहे हमरा फुर्सते नहि आबै छौ। तऽ दी बहुत जमा के एहन बड़ हाल। बहुत बड़ कुदै छलै हमर माय बाप एना एना एना। तें सब कुदै दिन छलै तऽ बेटो अभी तिनकर पता सब दिन चलै। देलकै कमा कमा कऽ। उएह लए एलै हन कनिया, बुझलियै? हम कहलियै जो छोड़ा रहतै तऽ ओकरे से हम बात कऽ लैतियै। की कहली बात करतथिन? कागज जे जमीन के है ने से कनि दियौ, बेच दै छियै जमीन। आब की करियै, छोड़ा के केना जीवे? जमीन के कागज देबो? हाँ, अरे का छौरे रखने है, ओकरा सब पता है। तऽ कथी जमीन बेचथिन? अब की करबै? हाँ? अब एहन दिन राति है तऽ की करबै? हाँ, तऽ जमीन नहि बेचऽ देबन हम, बुझलखिन ने? हाँ। ये अहाँ से हम पूछ रहे के जमीन बेचबै, बेचतै ओकर बाप जियतै बेटा के। हाँ, तऽ कागज नहि देबो, बुझलखिन ने? हिनका जे करैके छनि से कऽ लू। जखन जमीन जखन लियल गेल छलै तखन कएटा रुपैआ देने रहन बेटा, से कहू ने। तऽ एहिमे लियल आ दियल से की तऽ भेलै? हमरे घर वाला खरीदने छलै ने। ए, नाम ककर है? बाप के मिश्री ककरो लाल। नाम रहला से किछो नहि होइ छै, बुझलखिन ने? ए, ककरो मांगलियनि नाम पैसा, रहला से 10 गो किछो रुपैयो नहि होइ दियौ। छै। तऽ तहन से की? भए कि भैंसुर के तबियत खराब है तऽ हैया लेथिन हमर साथ हमरा कमौआ है। जहिया हमरा दुख पड़ल छल तहिया हमरा भैंसुर कएटा रुपैआ देने छल जे हम दियै? तऽ सएह हँ? बुझियौ, नरी नोकसानी कखन ककरा हँ, आबै तऽ है कोइ देखै सबके सबके होइ छै। एक दिन हमरो दिन खराब ये छल तऽ हमरा कर्जा देने वाला रहै। सब कोइ नहि दै ला तैयार भेल तऽ अंतिम उपाय इएह दै लए सुझलै तैयार हन। भेलै या नहि भेलै, ओकर तऽ सासो ससुर महान छै। अपन सास सास ससुर के ससुर कहब महान। आ नहि तऽ जे कते करै हम छै ओकर से ई खिस्सा देखू। बताबू कते? हँ? कहै तऽ छी, घुरि के देखू लए नहि एलै। हँ, तऽ हम नहि देबनि कागज तागज, ठीक छै ने? कनिया कनि गौर करियौ। गौर की करियौ? जमीन जे बेच देबै, अहाँके हिस्सा छोड़ि देब, आओर कोनो बात? हँ, तऽ हमर हिस्सा जे छोड़ि देथिन आ जमीन जे बेच देथिन आ काल्हि खुना फेर कहथिन हिस्सामे फेर हिस्सा देथिन, तऽ पागल। ई सब बड़ चलाक छै। ई हमसब आ पागल हिनकर बेटा छियै। बड़ ई छोड़ा चलाक पगला छै। गेलै हन। बुझलखिन ने? ये अखन ई तऽ ओकरा हँ, तऽ ई तऽ 100 दिन रहलै तऽ उएह बेटाके लऽ कऽ, हिनकर तऽ बड़के नहि, नहि, बेटा बड़ अहाँ नीक। सब तऽ हमर हँ, दुश्मन। है ने? नहि, छोट पुतोह आ छोट सएह बेटा तऽ हमर। हिनकर तऽ बड़के बेटा हित हमरा ये सबके कतौ केना छोड़ि समझ कऽ अनने छलखिन पानि जेहन हमर बड़का बड़की तेहन छोटको छोटकी। हँ, तऽ बुझलियै? हमरा नहि किछु कहत, बेटा हेतन ने तऽ बेटासँ बात करियौ। बुझै छलियै कि अहाँके कोनो हरमोट कागज दिमाग है, पत्तर। कहब तऽ अहाँ बुझबै ने। हँ, तऽ हम कोनो कागज पत्तर नहि रखने छी, आ ठीक छै ये ने? बक्सा में कहा दुनू ललका पन्नी में हो। आ ई एक ललका पन्नी मे हेतै। हाँ। ई एक नंबर के दुनितियाहा छै, ऐ, बुझलियै दुनिया ने? तोरा कथी के? अखन तऽ हाथ पैर छनि तऽ अखन तऽ बड़ कुदै छै आ जहिया पड़ती ने, जहिया ए, ने, तहिया बात केओ नहि ई है देखना। कि अहाँके तऽ धिया पुता है ने बुझलखिन? तऽ दरेक की बुझबै? हँ, ये कथी के दरेक? ओहो हमरे, अहो हमरे। कथी के दरेक से कहू ने? आज तक हम कहियो एक खुर्चा नूनो जानै छियै? एक बेर हमरा केओ अभिये देखैयो ने आबैया? जब झगड़ा अभिये ये एहन दुनिया माल जाल वाला से माल जाल राखि लिअ। हमरा खेत पथार लेखे के पूरा ओ चुपचाप नहि कऽ आ लिअ। ओकरा लेखे हम। दुश्मनी कहिया तक? बुझलखिन? आँय? जहिया जेहन तक उ जिंदा कथी रहब। भऽ गेलै? अच्छा, जहिया बौआ तक तऽ आबिये जिंदा गेलै। रहब। रे बौआ, तोरा तऽ कहलियौ तऽ लोक सब घुरि के तऽ कोनो प्राणी के देखले नहि गेली बड़का। कथी के साथी में जेबै देखै लेल? कथी लए देखबै हो? आँय? रे, हॉस्पिटल से अनलियन काल्हि। आ तऽ हम की करियै? जहिया हमरा पड़ल छल दुख तहिया हमरा आयल छल देखै लेल? हम कथी करबै? रे, 3-3.5 लाख रुपैआ कहलकै डॉक्टर बा लगतै, बुझली? तऽ? तऽ कर्जा तऽ कोइ दिन आ जे गिरा ढूढ़ ढूढ़ के रुपैआ दै छलै सास ससुर, घुरो के नहि एलै, बुझली? हम की करियै एहिमे? आ तऽ कथी पंचायती बैसाबै लए? न, पंचायती नहि, जे उचित है से करे। कथी उचित है? कहलियै कि जमीन नहि से बेच दे जे कागज जमीन तोरा बेच लग के हौ। देतै? बात लादनी होइ छै, हैं? जमीन जमीन कते बेच कऽ। मुश्किल से लेने छियै से तोरा नहि छै पता, हैं? अरे, तऽ केहन तऽ जीवे पड़तै, भाय तऽ तोरे होतौ। कथी के भाय? कथी के भाय? हम तऽ आइ छियै, काल्हि नहि छी। भाय बुझतै जखन बाप हमर के भाय रहैत में जे छै तखन। बटमारा कऽ देतै, घिन हाँ? घिना छौ। अरे, तऽ सुनै छियौ, एते नीक से कमाइ छी तऽ अहाँ दुनू तऽ भेलो जरूर कि 50 हजार दऽ कथी के देबै। साथी हम जे कमाइ छियै तऽ ओकरा हाँ? भाय के दऽ देबै। कथी लेल? तऽ मांगबो नहि, मांगबो लागि गेलो, हम कहबो नहि करै छियौ। ताहि दुआरे हम चाहै छियै कि जमीन कोनो बेच कऽ जमीन केहन जथा के इलाज कागज नहि दै के काज। ठीके कहै ठीक छै। छै ने? कोनो अखन नहि जमीन जथा जमीन के। देखी कते आ। जकरा दै छलै, लै छलै सब ससुर के, से करू जा। रे, जमीन तोहर हिस्सा के नहि बेचबो जे परान तोरो हिस्सा के बेचे, हैं? सब हमर जमीन है। कथी के ओकर बाप के लगा दे। मिश्री लालक नाम से है चली दुनू बेटा के होती ल ल ल ल लेबे बेच तो तोरा कहे के मतलब नहीं देबही। कथी यौ, के ई दबै बुढ़बा रघुनतियाहा छै, बुझलहुँ आ ने? ये एहि कनिया बुढ़बाके नीक नहि हेतै। हीरा। एहि बुढ़बाके आज बुढ़बा मुंशी हर खतै। जगह दै छै छै ने? जमीन के कागज दऽ दे एहि बुढ़बाके केओ देखनिहार नहि रहतै। जमीन बौआ एक लोटा तोर पानि नहि देनिहार रहतै। एहन हाल में तो तोरा खुशी से होके जबाक चाही। तोरा तो खुश होबाक चाही कि बाबू ठीक करे छ। जहिया हमर ओहन हाल भेल छलै तहिया आयल ड्रामा छलै नहि करब देखै। बुझला हाँ? जा प्राण बेटा के लटक ख्याल राख तब लगा छलै। नहि, अपन बेटाक प्राण लटकि गेल छै। बौआ, बेटाक प्राण लटकि तोरा गेल दुनू छलै। सब अभी के लड़े के मूड में हम नहीं छी। हां तऽ हमहूँ नहि छियै कोनो जा बेटा कागज पर पत्र आने छियो 10 लोग के हटो। जे कहत उससे तो करा। लाज नहि लागै छै लाज नहि कागज लागै ले छै। लो। पंचायती बैसे बा पंचायती पंचायती के नौबत पर आइन देली तो होबे ए तो चाय से होबे।